बिजनेस केलहुँ, बेचै छी हम झाड़ू। आ जल्दी जल्दी आबू हमर दीप बेचे बाबू। और धनतेरस में बिजनेस केलहुँ, बेचै छी हम झाड़ू। आ जल्दी जल्दी आबू हमर दीप बेचे बाबू। जल्दी आबू लल्लू झाड़ू, दिवाली में दीप बारू। हो जल्दी आबू लल्लू झाड़ू, ऐ दिवाली में दीप बारू। ए धनतेरस के झाड़ू ले जा जाओ, आबे जा जाओ, आबे जा जाओ। ए बाजार से सस्ता, दुकान से सस्ता, अहाँ के गांव में, अहाँ के गली में लोग के आबि गेल धनतेरस के ऑफर। ए झाड़ू लिया झाड़ू, आ दिवाली के डिबिया लिया, आबे जा जाओ। आबे जाओ। झाड़ू वाला हो। के छी? ए, रुको ना, झाड़ू लेबे के छै। केम्हर छी? अरे इम्हर से गदा पारल छी, नहीं देखाइया, सुनैबो नहीं करैया। अच्छा अच्छा, झाड़ू लेबै मालकिनी? हाँ हाँ, तब रखू। ओ अच्छा। दीप नहि लेबै दिवाली के? हाँ हाँ, दीपो लेबै। बाबू। हाँ, उतार बौआ कनि। दीपो उतारा, दीपो उतारा, दीपो लेथिन। आई हो। हाँ। झाड़ू तऽ हमरा नहि नीक लगैया मगर। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ मालकिनी, हम अपने निकाल के दै छी। की लेबै कहू? हटू। झाड़ू सब हटू हमरा स्थान पर से। हाँ बाबू, तू अपना स्थान पर आबा, तू अपना स्थान पर आबा। हाँ। कहियो केना दै छै झाड़ू? देखियौ, ई पतरका छै लेकिन बड़ा टिकाउ छै। देखै छियै, प्लास्टिक से एतऽ मोड़ल छै, प्लास्टिक के रस्सी से। देखै छियै, डबल तार बारल छै। ई बड़ा टिकाउ हैत। पातर है तऽ की भऽ गेलै? अरे दाम कहियौ ने तऽ। अरे दामो कहबै, दामो कहबै, पहिले चीज पसन्द करू। देखियौ, आ ई मोटगर डटगर छै। देखै छियै, ई मोटगर डटगर छै, अहाँके 150 रुपये देब, आ ई वाला 100 रुपये देब। हैं, बाप रे बा, 40 रुपये 50 रुपये झाड़ू ने कोई पूछे है। आ यहाँ 150 100 रुपया कहै। देखियौ मालकिनी, 40-50 रुपये बिकाइ छलै, लेकिन अहाँके तऽ पता हे हैत आइ कोन दिन छै। आँय, आइ कथी छियै? आइ धनतेरस छै। ओ तऽ हमहूँ जानै छियै, तैं ने झाड़ू खरीदै छियै। हाँ, आ धनतेरस में सबसे शुभ मानल गेलै हन झाड़ू। लक्ष्मी मानल गेल है झाड़ू के। ओहि ला तऽ कहलियै आइ झाड़ू ले लै छियै। कुछ लियौ आ नहि लियौ, झाड़ू लऽ लेलियौ, बुझियौ बहुते चीज लऽ लेलियै यहाँ। यौ, हमरा तऽ ई कनका नीक लगैया। कोन वाला? ई वाला। मोटका वाला? ई हाँ। 150 रुपया लगल। लौ। आ ई दिया केना दै छियै? दिया छै अहाँके। हाँ। 15 रुपये। 15 रुपये पड़ो। 15 रुपये पीस। हमरा 15 तऽ रुपये। बुझाइया अहाँ अपना देहो के दाम लगा देलियै एहिमे। तऽ केना नहि लगा देबै? माटि खरीदऽ पड़ै दाय के छै। दाय, ई कतबो कहाँ पड़ै 1 रुपए छै। 1.5 रुपए दिया बिकाइ छलैया, आ से अहाँ 15 रुपए कहै छियै। 1 रुपये, 1.5 रुपया या 2 रुपया या 5 रुपये बिकाइ छलै, आब बिकाइ नहि ने है। महगाई के दुनिया चलि एलै। की हो बाबू? आब ओ जमाना नहि छै पहिलुका दाम वाला। साथ अरे साथ जतऽ दै छलै अहाँके 200 रुपये ट्रैक्टर माटि दै छलै, आँय, आब देखै छियै 700 800 रुपये दै है ट्रैक्टर माटि। अरे तऽ ट्रैक्टर वाला के जन लगे है, लेबर लगे है, डीजल पेट्रोल जरे है तब ने उलै है। तऽ हमहूँ आ यहाँ के कोन डीजल आब पेट्रोल अहें जरे है? कहियौ, एक ट्रैक्टर हम माटि जे गिरेबै ओहिमे हम कते दीप बना लेबै, अहें कहियौ तऽ? आँय, आ ओहिमे मेहनत नहि लगलै हमरा? आँय, गढ़ैमे, पकाबैमे, आँय, सबमे मेहनत लागै कि नहि? मेहनत लगे तऽ ठीक से दाम कहियौ ना। दिवाली हमरा दिया लेबे के छै। देखियौ, 15 रुपये लगबे करत। अहाँ कहै छी तऽ 13 रुपये लगा देब, आओर कुछो? 2 ठीक है। रुपैआ डिस्काउंट कऽ देब। एगो हमरा अहाँ दे दिअ, 10 गो दे दिअ। 10 गो? हाँ, से तऽ हम बर्तन लेकर नहि आयल छी, हमरा एहिमे धऽ दिअ। 2 2 4, 4 4 आ 4 8 आर 2 10, लिअ। ठीक छै, तऽ लिअ। कते रुपया भए गेल? 13 दाहे 130। हाँ। आ ई 150। नहि नहि, एकरा 100 रुपया देब। 100 नहि है। नहि, बड़ से बड़ हम 10। आइयो एते सामान ले लियै, अपने दाम रखबै अहाँ? अरे देखियौ, 130 रुपैआ आइ के भऽ गेल। हाँ। आ 130 रुपैआ आइ के भऽ गेल। अच्छा ठीक है, हम जाइ छी झाड़ू से झाड़ू के देखबै कि झराइ है कि नहि, तब हम झाड़ू लेब। ठीक है, जाओ। हाँ। जाओ, 260 रुपया लऽ के जल्दी जाओ। ठीक है, बगले में हमर घर है। कोन, ई घर है? हाँ, ऐसे बगल वाला। ओ, ऐसे बगल वाला। हाँ, जाइ। जल्दी आब हे, बैठा के नहीं राखब हमरा। हाँ हाँ हाँ। किया कि आइ धनतेरस के दिन छै, आइ पूरा हमरा गांव घूमै के या, तभिए ने हमरा दीप लिअ। मार्केट चलत। दिवाली के लेके दीप लिअ। ई धनतेरस से लाय के हम बिजनेस खोललहुँ हन, आइ के झाड़ू बेचै के। हाँ। की बाबू? हाँ हाँ, बिक जेतै बौआ रे। बिक जेतै ने? बिकतै ने कि औचका। कते नीक से सजल हाथी खेलै रे छी। रे बौआ झुनालाल हँ गे कतौ गेल छली बेटा गाँव गेल छलै घुमै लए खेलै लए खेले ला गेल छली हँ। बुझब तऽ कखन से हम तरुआ भगरुआ छानि के रखले छियै कि हमर झुनालाल बेटा अयतै तऽ तरुआ भगरुआ खैतै आँय आ तू चलि जाइ छी गाँव में घूमे ला पहिले खा लेते रह तब जैते रह ना गेल छलै चुनालाल साथे चुनालाल साथे हँ किया चुनालाल साथे गेली रे तोरा दिमाग नहि छौ ई की बाजै छी मैं अरे सही बात बाजि रहल छियौ अरे दोस्ती कर अपना बराबरी के आदमी से आ ऊ भिखरवा से तू दोस्ती करे छे तोरा पता होय के चाही कि ऊ गरीब दुखिया है देखै छी खाय खाय बिनु मरै है आँय? एक दाना से भेंट नहि होइए देखै छी कपड़ा लत्ता नहि पहिर एगो गंजी पहिर लेलक एगो पैंट पहिर के बौआ से सहिए कहै छी कि मैं बहुत अथी जेते रहै छी गरीब है तऽ तोरा बराबरी में ना ना आ सकलै है लए गे हाँ बाबू कतऽ गेलै रे बाबू तोरा से पूछे वाला छलै कि बाबू हौ कहाँ रे अखन देखै बाबू तोरा से कते सुंदर कहानी पूरा बजल के नहि तो बाबू गेलो बेटा तोरा ला फटक्का होने कते चमकै छै ए, सत्य- चुकमुक चुकमुक करि रहल छै देखै छी कते खुशी के आइ दिन छै से हाथी सब फाजिल छै बाप रे बाप मजा आबि गेलै आइ तो रे दोस्त आय चल ने गाँव घुमै लए हँ ले दोस्त चल ने गाँव घुमि के आबै छी चल ने ओ कलोली खेलो बोलिया जकाँ मचल के झाड़ि के हुई हुई ए कते तेल छीटे छै भरि दिए तेल भरि दे यो घैरो लगा दे जय दोस्त हाँ दोस्त आइ दिवाली छै आइ देखी चकमक चकमक पूरा गाँव करि रहल छै ए तक देखी देखै छी कते सुंदर लागि लाइट तो एकरा धनतेरस आई रे आई रे आई रे आई रे खुशियाँ लाई रे लाई रे लाई रे लाई रे धनतेरस आई रे खुशियाँ आई रे अरे ले लो हमसे तू बर्तन बर्तन अरे बहुत पता पुरवा तू भी किस लेगा क्या रे आपको सुजूल है बांधने के से किस से किस बोलता है अरे हम बर्तन बेच रहे हैं धनतेरस के शुभ अवसर पर लेंगे क्या हम नहीं लेंगे क्या है बोलने का बेचना बंद कर देंगे रोड में बोलिए अरे हमको लेना होगा तो हम अपने ना बजाएंगे आप काहे बिक बिक पाद रहे हैं ऐसा हम लेंगे तो आपको बुलाते हैं तो क्या बिक पा रहे हैं अच्छा नहीं लेंगे नहीं ठीक है तो मुझे जाने दीजिए हाँ, तो जाइए। हमको बेचना है अच्छा अच्छा नहीं लेंगे तो हम